एना कतऽ जाइ छी गे? कहै छी घर लेबै तऽ चल ने घर ताकबै तब ने भाड़ा लेबै। ई बाजार छै, गामे घर दुकान लगै छै। बाजार छै, चल चल ने चल। तू तऽ हमरा की जनमल छ क्या ने गेलियै बिलटौआ हमरा ई कपर की जनमल छ? हाँ। कैंपस में पढ़ै छियै की जनमल छ? कहै छौ ने बाजार छियै। बाजार में रहै छै तरकारी बाड़ी आरू फूल आरू खसल रहै छै कनिक तऽ फूल बाड़ी में नहि रहै छै, साग सब्जी नहि रहै छै, खसले रखता बकलहा नहीं तऽ। भैया के मैं देखी गे घर आरू बनायल ने छै, ढोका लगल छै देखी। गदा भरि कऽ छै बाजार में, चल चल हम तब एकरा हम संग नहि करैत रहै चही दुआरे, बुझली ने? आ संग नहि करैत रहै छी तऽ तोही लेबी बाजार में डेरा, तोही पढ़बी क्या? तोही पढ़बी तऽ घर भाँजबै लेबै देखबै ओकरा से कते दाम छाप छै। भए गे ई घर बड़ नीक छौ। घर नीक छै, घर सब खाली हेतै तब ने कोइ देतै। खालिए दै छै, देखै छी ने ढोका खुबल छै, चल ने। घरमे हे देखी या नहि रहन लोक घर सब चलायल ढुकि जाइ छी बाजार शहरमे मारतो हे ई तोड़ देतौ लोक। आइ ले एली हमरा संगे। तू एली हमरा संग तऽ ले ले भाग ककरो से तोरा पटलियो ने खेतो घर। अरे छो छी ने घर वाला रे। हे देखी केना बजै छै। तो हे गो मारते के छियै ये? कथी लए हल्ला करै छियै ये? भैया दे में आ गई ई तऽ टंगराही वाली भौजी जकाँ लगै छै कि। चुप न हम बात हैं? करै छी, चुप चुप। ओकर भौजी है? फिर देबो। हम केकरो भौजी उजी नहि छियै। हमरा गाम में एकटा छै मंटुन माँ काका के बहरिया के एगो एगो की करऽ एलियै एगो कतऽ एलियै हम की कोनो बजै छै? मंटुनवा के घर वाली नहि छियै, बुझलियै ना? दया। आ बेसी नहि बजू, कोन काम से आयल छियै ये? दया। हाँ। हमरे बेटा छै बुझली। ए दैया छी ई तोहर। तऽ कोइ छै ककरो तऽ हमर बेटी छै ने, हमर पुतहु छै ने। हैं? मौगिए जखन लगै छै माय गे। एगो माय एगो करा देबी ने बात हमरा। हैं? ये कोन काम हवा कथी लायल छियै ये? हमरा से दया घर लेबै घर। घर लेबै घर? तऽ एना बजौ, अब घर घर लेबै बिक्री में। घर। एते कते गदा कते लोग सुनतै ने। हैं? है ये हमर घर बिक्री में नहीं है, बुझलियै? हम भाड़ा मात्र लगबै छियै। भैया भाड़ा पर घर ताकै छै बुझली, तू कहै छै घर लेबै घर, ई नहि कहै छै भाड़ा पर या भाड़ा पर रहबै हमे पढ़बै लिखबै से कही ने। अरे घर लेबै तब ने रहबै ओहिमे। तऽ घर तू मोल लेबही ओकरा से होइ छै दिमागमे। से कहलियो मोल लेबै। आँय? है, तऽ अपने नहि कहै घर लेबै छै। घर लेबै, घर ना, लेबै। रूम भाड़ा पर लेबै, रूम लेबै, एहन एहन रूम। घर में तऽ गठुले छै ने अपना गाम में गया। गठौला छौ तऽ कथी लए ताकना फुरै छी बाजार शहरमे जे रहबै गठौला छौ एहन की हमरा कपार। बुझी नहि छड़ी का। है, ये क्या थी लगे बने हम चटका छोड़ी छोड़ी कहै करे छी तखन रे। से। अरे दीदी है तो कोई बहिन है तो हाँ, बाप, दीदी है तो। दीदी है तो छौड़ी कहै छी छौड़ी मारतो ने तोरा लो। आइए आ उ कथी नाल या। के दिया गे नाल से बुझाय तोरा नचनिया गबनिया एहिमे किताब आरू छै कलम आरू। एहिमे? हाँ। दूर जाओ हमरा सब जे तऽ अ, दूर जा। गबनिया रहल तो दूरे लेट नहीं रहल छै। धुर झा वाली। माय के माय के ओकरा हम देब हम रूम। भऽ भऽ जाइ छै। से कि हम ये नहीं रूम खाली जाओ हम जाइ छी। ना, ना, सुन ने दया। कथी? पढ़तै लिखतै बुझलिही। हाँ। एकटा रूम छौ खाली तऽ दए दे बकलला के भरि दिन गाम में बौआइत रहै छै। देख मैया रूम तऽ देबो बुझली, हाँ। लेकिन हमरा नहीं बुझाइ एकरा एहि रूम में बास होतो ओकरा तऽ एखने से मुँह फटबू। ए छोड़ी हे। हे। देखै छियै? ओए मुँह फटै छै किया के? हट छौड़ी छौड़ी कहै छी कहै ने दीदी हमरा एकटा घर दे। ओ चलिए ने बाजार में नहीं रहबै। बाजार में हम गो कतऽ हम बौएबै हम कते घर हम देखलियै। ओए छड़ी के अखनी ये देखै छी ने नहर जाली लेके छी चश्मा लगेने छी। गे my गे my हे अखने जे बजन तखने मुँह में ना सुइया लगा सी देबो अखन देम मुँह में आँखि में अखन ना जाली है कि चश्मा लगबै छियै कनी कनी आँखि से पानि गिरै छलियै कनी कनी धुलधुला देखै छलियै दूर के कनी तब प्रॉब्लम। तोरा कोइ भाड़ा नहि दै छौ कोइ बौआ के फुरैत रहै छी तऽ हमरा लए के एलै ये माय गे तू चल घर हे भाड़ा भैया, नहि दिअ। हमरा लग भाड़ा तारा रूम न है जब अहाँ अपना दूध कटुआ बेटा लके ओंडे धरा देबी कह। हाँ छड़ी गे 6 महीना दूध पीने छै माय के दूध कटुआ कहबी ना। हाँ। तोरा बाबू से बियाह कैलबो हम। 6 महीना पीले ना हम तऽ पूरा के पूरा 3 साल पीने छियै, बच्चा के 3 साल के होय पियला। चल नहीं लेबे कर घर। नहीं लोग जा। जो तोरा घर लेबी जो जो ओना राखल छौ लिया जो ना तोरे ला राखल छै घर लो सब घर बुक छै। भाड़ादार से। देख मैया, हम बेसी हल्ला नहीं करऽ चाहै छी। हाँ। घर लेबे तऽ एक दूटा शर्त हौ, उ शर्त मानबे तऽ ठीक हौ, आ नहीं मानबे तऽ तू अपना घर जो, दोसर घर दे, आ हम अपना घर में तऽ हेबे करी। बात तऽ सही अरे है। सर सर कह दे, तोहर घर वाला सर छियो। सर नहीं, तो। शर्त शर्त। शर्त ककरा कहै छै माय गे? माने एकटा लाइन से तोहर बेटा पढ़तो, नीक से रहतो, भला आदमी जकाँ रहतो, उचंग फुचंग नहि करतो, तब देबो। अरे चोट डकै छियै हम। तोरा की कहै छौ? अरे तोरी का चोट डकै आ मैया छै। सुन ना, आ दोसर बात की, ई हम दू दियादनी के घर है हमरा एहिमे। दुई फाट छौ। दू फाट है, तऽ अपन दियादनी से पूछबै है कि नहीं। हाँ, भाड़ा तऽ बात दुनू तऽ कर सही लेबै कहली, हाँ। बराबर। अपना दियादनी के पूछ के अपना दियादनी के लऽ के अबै छी। तऽ याद न सुनही न की सब कहै छौ, पूछी दे जल्दी, पूछी खनी एना जे बजबी कोइ देतौ भाड़ा घर? देतै ना पैसा के गाड़ी में आँखि कीन लेबै आँखि। तोर आँखे, तोर आँखे भाङि देबौ, आँखे तोर भाङि देबौ। ओना चलि गेली मौगी, फेर सोर कर ना। ऐ फेर मौगी कहै छै गौ बाबू, एगो देबो ने कर। अरे की कहिए, मौसी कहबै? बहिन कही ने, दीदी कही ने। अगे कोना गेली बहिन गे? बहिनो कहे के ने मन लगे, कते मोट के छोड़ी छै जे। अते की भेलै या के हल्ला करै छै ओते? ई देखै छियै रूम कही ले भाड़ा में। गोल लागै छै बकले ले जो का। अरे तोहर बाप बकले, तोहर नाना बकले। अना के बाजै छै ई? सीबीएसई में पढ़ै छै बकले रे। अखने हम ए, एकदम एकटा चुरकिया साइड उखाड़ में लेबै। बटन लगा तऽ ढंगे नै या हैं? सीधे सीमा पर। नहीं नहीं, भाड़ा जाओ भैया से। शर्ट के बटन तोही लगा देने छी। हो केना गइल। केना लगल बाजै छै छै। ने बटन। देखी क्या माय के क्या पोटा तोटा भर मुंह लगै नहीं गछिया गछिया। अच्छा ए, एक चीज एहन भाड़ा तारा एहन एहन आदमी के दै छै, बकले ले जकाँ लागै छै। अरे चिकम ठोपी छोड़ी सबके घर में नहीं रहबे, चल। घर में रहबी, हमरा कतऽ जेबै बौआ लए याद कतऽ है। भाड़ो ना भेटत से जा पहिले ताकियौ। अगे दे ओना अगे नहि भेटै छै। अनैया दुनू गोड़ा में ककर जीत चलै छौ? हैं? हमर दीदी सुनो, तऽ। हम अपना घर वाला से फोन करके पूछलिए या। की कहल? कहलकै या मरद के नहीं रूम दिया लागी, एकरा हम नहीं देबै रूम। अगे बड़ मेरा संतानी छै। ई मौगी सा छै ढोसबा मोट, एकर घर वाला हेतै सुदामा महाराज, नहीं रहबे एकरा घर लागै में। छै चल। केहन देखै लए। ए अपना तऽ जेना बड़ पातर छै। रे, कते चल आबै छै नाच करै लए भगाबै छै। नहीं नहीं रहबे ले। जाओ जाओ जाओ। चल चल। एक घर में नहीं रहबे। रूम लए के आयल छै हम तरीका। नहीं दै छियै भाड़ादार के रूम, जाओ बैठाम से। कब बौएली दया लए छै तरीका रूम ले के तोरा आबै छै। कहना नहि ये बाजू। सुनू ना। ये छड़िया ए तरीका नहीं सिखा के छोड़ी सब। छड़ छड़ के राखै छै, आँय? हां। छड़ छड़ के राखै छै। हमरा छड़ी लागै छै। टिक्की में ना अन्नी के तेल लगा के उखाड़ लेबै। देतौ कोइ घर? नहीं लेबे एकरा घर में। जाओ बे। ओतऽ भेटबो ना करत, चल। अनैया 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 भैया, या सुन ना, हमरा ई माथा मरदवा के चाटि के रूम हमरा ई खा गेलै गे दैया। कते हमरा नहि लेली? लागै छै जेकरा एकेटा रूम लेबो हम असकरे ई पोर। हमरा सब में दुनू में सलाह कर दे तब रूम ले मिलत। कर अपना में साला। रूम देबै के? हाँ। लेकिन एकरा एहन नहीं, एकरा रूल्स बतबै कि अपने मने लेबे ना करते। हाँ, से एकरा हमरा आ नहि ओते लागै। पैसा देती तऽ ठीक है, ना तऽ कभी जाओ अपना। ना गे एही नाक छोड़ी से से फोटा पुड़िया केना? जकाँ लगै छी। ना ए केना बाजै डरै छै कि नहि? ये। बुढ़िया जकाँ लागै छै हमरा। आता या आ तऽ देबे ना करबै रूम। नहि दे दीदी, बा हमरा नहि पसन्द पड़ल ई। बजै छै केना केना? ढौआ देखू, ढौआ सबसे बड़का बात है कि आप ढौआ फाइनल भऽ हाँ, जाए। ले, बैठू आराम से बात करू। या बैठ तऽ बैठ। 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 अरे बैठ ने, ने भागबै। तोही पर बैठ बैठ, हम छोड़ो। देखो, शर्त मंजूर है लेना ही आना तऽ का, ठीक लेना है, तो लेना। आ शर्त मंजूर नहीं है तऽ अहाँ अपना घर, हम अपना घर केना ये हेतै? कोन शर्त कही जे कही ने। आ ई कथी कहै छै? छै। कथी राखना छै दीदी? एक सुन ना, देख, 2000 रुपया के रूम के लगतू भाड़ा। कते गे? 2000। तोहर बाप देखने ने 2000? भऽ गेलै 2000? से कि हमार बाप 2000 नहीं देखने तऽ केना ई लाखों के मकान बना चल। लेलियै? 2000 में साल भरि तरकारी हेतै, चल छोड़ दी, नहीं लेबै। साल भर तऽ मंगनी कोना जा, भेटै छै? 500 टका मे कोना खोजि बुझल हेतै? हाँ। होटल में जाही तऽ 1000 2000 एक दिन के लो लै। अना सुन ना आ दे। कहाँ नहीं 30 दिन रहते, कहाँ 2000 बहुते महग भऽ गए से कि हम अना सुन ना, 2000 नहि, एकटा मनासिब लगा कऽ। नहीं नहीं, 2000 रुपया लगतौ हमरो भैया। एकटा गरीब आदमी छै बहुत ना। ना आयल रहे ओहिठिना दैया 2000 25 सौ रुपया कहै। 25 सौ 3000 में लगबै हाँ। छै। अना सुन हमरा ना, तऽ 1500 लए लै, 1500। 1500 में 1500 नहीं होतौ। 1500। ठीक है ठीक है, 1950 रुपया भेलो। आ 50 रुपया छोड़ि देबही तऽ तोरा की भए जेतौ? घर बिक जेतौ। 1950 रुपया, 50 रुपया छोड़ लियो ना। हाँ। ए आ मुँह पानि- पे यहाँ लगे के 500 रुपया और थोपि दे। पानि का बिजली का फेर छुट्टे। हाँ, आ एक मिनट और। हाँ। 1800 1950 रुपया रूम के भाड़ा। हाँ, आ देख के टॉयलेट में भी तब मान के चल, टॉयलेट जे करे है त फोहर होय है, गंदा होय है। हाँ। आ टॉयलेट भरे है। हाँ तऽ टॉयलेट टॉयलेट में नहि करबै, तोरा मुंह में करबो। हे, बेसी करब ना त कहि दी छक खाना मुंह में भ गए से क्यों बकले ला कहे मुंह में हगबे बोले। दया नहि ओते कहै छी। चाल बुझै छै। ए, ओना के बची तोरा? नहि बुझै छै। सुन, रह के त रह, आ नहीं रह के मतलब हाँ, जाओ। जाओ। टॉयलेट अच्छा। जै बेर करबै त 50 रुपया लागत, पेशाब जै बेर करबै 20 रुपया लागत, हाँ। नहान स्नान जै बेर करबै 100 रुपया लागत। आजकल चरबाई। ए, मतलब ई घर छियौ कि ट्रेन के स्टेशन छियौ कि? आ बिजली बल जते लागत उ सब दिए पड़त। डिबिया आ बारबै, डिबिया बारबै। बाकी हमरा नहीं पता। डिबिया नहीं बारह दे चाहिए एहन घर में, एहन घर में। अच्छा, हाँ। एहि बेर। डिबिया नहीं बारह दे चाहिए। पहिने मोट भए गेली गई, मोट की सब दोहाइ छक न छिकै। भऽ गेल। हम चलि गेली। हाँ, तै का तऽ मन नहीं है। हाँ।